हेलो, जय श्री कृष्णा, राधे राधे। सब पैघ सबके नमस्कार और छोट सबके बहुत रास स्नेह और आशीर्वाद। तऽ बहुत लोग हमरासँ पुछलथि जे रवि शनि पाबनि कहिया छियै और रवि शनि कहिया उठायल जेतै। तऽ हम सोचलहुँ ई जानकारी अहाँ सबके बीचमे दी। जिनका सबके बुझल हैत तऽ बहुत बढ़िआँ, और यदि नहि बुझल हुए तऽ एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ सबके ई जानकारी भेट जायत। तऽ अहाँ सब एगो शेयर जरूर कऽ देबै जे जिनका सबके नहि पता हेतनि तऽ ओसब जरूर बुझि जेथिन। तऽ रवि शनि पाबनि इएह 23 नवम्बरके छी। तऽ अहाँ सब जरूर ओहिमे रवि शनि पाबनि उठाबी, और जे सब नहि उठेने छी सेहो सब उठा सकै छी, और जे सब करैत एलियै हँ सेहो ओहिमे उठेबै। तऽ अहाँ सब सब गोटा करी, हमहूँ करबै। तऽ आशा अछि जे अहाँ सबके ई वीडियो बहुत नीक लागल हैत। तऽ जरूर अहाँ सब एकटा शेयर करब और कमेंट बॉक्समे जरूर लिखब जय दिनकर दीनानाथ। मिलै छी नेक्स्ट वीडियोमे। बाय बाय, राधे राधे।